कोन भाई कने आयल छी अहाँ संगे बियाह कऽ के आयल छी बियाह अहाँ कऽ घर के आयल वाली छी जबरदस्ती बियाह के लगल हो हाँ। मेकअप कऽ के अच्छा। आ ब्यूटी पार्लर में तऽ जाके किया अथी कऽ गेलियै? के किया गेलियै अहाँ सिनूर किया देलियै हम सेनु देले ओइसे कथी भऽ गेलै सेनु लोग कथी धो भऽ ले गेलै? अच्छा के बुझली सिनूर के कथी अहाँ सस्ता समझ लेलियै हँ तू हमरा घर से निकलबही कि नहीं निकल देखबी तू हमर किया तांडव निकालबो सुनू ने भागल कतऽ जाइ छी काम करे जाइ छै कतऽ जेबै कथी काम करे लए जाइ छी घर में जे हरदम हरदम जे नाच ड्रामा बेटा करैत रहैया तऽ जब हम नहि रहियै पसन्द तऽ कथी लए कऽ देलियै बेटाके हमरा से बियाह आँय? की करे छै हमर बेटा की करे छै तू बेटा के हम कथी करै छी हम पत्नी छियै तऽ खाय लए नहि देबै पानि नहि देबै टोकबै नहि बजेबै नहि आँय जब देखो तब हमरा आबि आबि कऽ हरदम मने उल्टा सीधा कहैत रहैया गारि बात दैत रहैया नहि रहियै पसन्द तऽ परिसर जाके कऽ दितियै रहए ने बेटाके बियाह कला तू नीक बात बोलबह तब ने उ तोरा चाहता हम लड़ैत रहै छियै हम ओकरा गरियाबैत रहै छियै कि मारैत रहै छियै तहूँ कथी कम कहैत छी। रहै छियै? आँय कथी कहैत रहै छियै ओकरा हम अच्छा उ बिखायल रहै छै गोस्सा चढ़ल छै तऽ तोरो प्रेमसँ बजाना चाही प्रेमसँ ओकरा बोलेना चाही यानी हम खाय लए दै लए जाइ छियै तऽ हम ओकरा गरियाबै लए जाइ छी गोसायल जाइ छी जखन देखत तखन ताना मारैत रहैया जखन देखत तखन गारि बात दैत रहैया हमरा की कहिए हम ओकरा की कहबै समझेबै बुझेबै आँय माय की कहै छै माय कखनो अपना बच्चाके नीके बात नहि कहैत रहै छै अहाँ हरदम तान धयने रहै छी माय गए जे तान धयने रहै छी ला खाना ला की बात है एना किया होइ छै मंगला अंगनामे कथी होइ छै कथी लए हमरा घरमे एते टेंशन दै छै कथी के तोरा टेंशन होइ छौ गए हैं कथी लए ओकरा ताना दैत रहै छी केकरा ई करिकिया के करिकिया में कहते कथी कहे गोरकी कही सुंदरी कही है तऽ किया नहि लोकके बियाह केलियै रे, किया ने ओना करबै दोसर बियाह तू हमरा घर से निकल जो दोसर बियाह करबै अच्छा कोनो खेलौना नहि करकी छियै भी कर, जेने लुठी फेंक भी दियौ कही। ओने फेंक दियौ माथा तखन में हमरा रतौनी सटि भेल रहै सुझल सुझल रहै वो ना ब्यूटी पार्लर वाली के नीक नहीं होते देखी हन कन करिकिया नक पिचिया सब के अथी मेकअप क के गोर बना दे है नाक उठा दे ठार क दे है तऽ नाक ठाढ़ कऽ दै छै तऽ मेकअप पर नाक ठाढ़ शुक्र कऽ दै करियो हमर बस नहीं चले सब ब्यूटी पार्लर के बंद करवा देती अच्छा अहाँ अथी के डॉन छियै दादा छियै ने रे बाप। अहाँ जे करबै से हेतै। जन्नी जाइ छी तनी लोग सब हमरा थू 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 कहले कि मंगला केहन अपने कते सुंदर छी गोर भुरा आ मौगी केहन करिया कऽ लेली हैं जखन रुपैआ गिन कऽ लेलियै रहए तखन बड्ड रस रुपैआ हम ले लेकिन रुपैआ हमर माय लेलकै हँ तऽ मायके पहिले ने कहतियै रहए जे हमरा हाँ तऽ रुपैआ माय चाही। जानो हम नहि गाछ हम तोरा नहि गाछ रुपैआ लए कऽ बेटा के बियाह केलकै हँ, हमही टा रुपैआ तऽ जकर लेलियै बेटी खराब रहै छै ने तकर माय बाप एते गिन कऽ दै छै बेटा वाला के ओना नहि गिन दै छै आ जकर बेटी सुंदर रहै छै ने ओ फ्री में बियाह कऽ लै छै बेटा के बेटी के बाजल बात नहि बाजऽ दै छै कथी नहि हमरा बाजऽ अंगनामे दै छै? एको बेर हमरा कथी चलऽ नहि आगू बाजऽ दै बात तऽ झेलही ने तू हम तऽ एकरा कहियो पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छियै कथी बुझै छी तू कहियो नहि जीवन भरि नौकरानी बनि के रहते तऽ रह नहि तऽ निकलि जाओ घर से बाहर ए ए, ओहिना कथी नहि करै आयल छी? छियै। ओहिने कोनो नहि भाग आयल छियै। पड़ा के नहि आयल छै जे मने रोड पर से घीच के लेलियै आ निकालि के रोड पर के दऽ देबै आओर नहि तऽ की? एते आसान से पीछा नहि तोरा से छूटतै। नीक है कि काला भैंस के हम गर्दन में बांध ले खुट्टा पर बांध ले लेकिन तोरा हाँ, तऽ काली के बान्हि खुट्टा में लिअ, राख लेकिन हम करिया आटा कर गारि लुचबी के के हमे घरे मे राखब। रहबै हम आटा गारि के घरे मे रहबै तोहे दुनू टा हर हर खटखट हन हन दन दन कर अंगना में मंगला हम ही चल जेबै ये घर से निकल जेबै हम देखी गाय में सबटा तोरे चक्कर सबटा तोरे चक्कर तोरे चक्कर में सबटा होय सबटा करके भी कर लुठी भी तोरा चक्कर में हम भाग गेल घर से आ पता नहीं बुढ़िया पीत गोसा पर कत्ता जेते नहीं जेते हमरे चक्कर में होइ छै हमरे चक्कर में केकरा चक्कर में होय तू कल मुही जब तक घर में हाँ। रहबी तब तक घर में तांडव कथी होते करै रहते छी हम घर तू में? हमरा घर से निकल घर में कथी करै छी अहाँके गारि दै छी कि बात दै छी आइ देखी काज दोनो करै छी कथी कनको नहि हमरा तोरा में मैच करे हो जोड़ी हाँ, हमर नहि। देखी का हमर गेहूं सन के मुंह तोर मरुआ सन के मुंह हाँ। जब जब गेहूं में मरुआ फेटा गेलै तेना लगै छै रतौनी धइने रहै रतौनी धइने छी। मरुआ के उठा के मेकअप क के कैला बियाह केली मेकअप क के औरत मेकअप मेकअप कऽ नहि के। करतै तऽ कथी करतै बाप रे मेकअप बाप। वाला हल औरत नहि दिना देखा रे हमरा ठेक लेलक आँय? ठेक आ गर्दन में फांस लगा देलक करिकिया मौगी हमरा कपार में सैर देलक जनी जाइ छी तनी देख सब हमरा दूसैया मंगला तू केहन छिया तोर बहू केहन भऽ गेलौ कन हाँ तऽ ओहिना दुस्सैत रहत आ दुसबाबैत रह बगले में देखी तऽ कुबरा के बियाह भेल कते गोर भूरा के लड़की है का सुंदर है कन आँय? बाप ओकरे रे बहू के लाबऽ गा ने जान लाबऽ ने कुबरा कहिया लेबै तू निकलबी घर से तब ने करबै आँय अथी छै की बियाह शादी कथी छै गुड्डा गुड्डी के खेल छै जे कऽ लेलियै नहि देखिए। पसंद पड़लै तऽ 10 गए। दिन रखि लेलियै फेर विदा कऽ एकटा लोक के शकल कारी रहै है ने तऽ ओकर शकल। आत्मा कारी रहै है हाँ। दिलो हाँ। साफ रखन बजे के तरीको तौर तरीका अलग रहै छै तऽ कथी लेकिन तो करै छै? चेहरा के साथ साथ तो मुंह से जुबानो से कालिए शब्द हँ निकलै तऽ कथी करै छी आँय? अहाँके मारै छी कि गारि दै छी मुँह लगबी मुँह लगबी तू मुँह लगबी मुँह लगबी मुँह लगबी तू ना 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 तो तोरा कोदाई से काट दियो कर दे काटि दियौ काट देबो सीधे काटि दियौ काट देबो खत्म में कर अहाँ देबो से सीधे मर जेबै ने तऽ चलि जेबै स्वर्ग में कारी काटि कर दियौ लुठबी कहीं कगे करकिया खपरी के पेड़ नहीं था जहिया से आयल घर में हमरा जीना हराम कर ई बदसूरत चेहरा देखावे त हमर दिन खराब भ जाइए ओहिना दिन की रातिो अहाँके आब खराब हैत लेकिन हम रहबै इएह घर में देखतो कन हरा शंख कहीं के हाँ तऽ हे आर छेबे कह कहे ने कि हे हर हे हर केना रहती तऽ लाज जूता खाइ छी मर जाय से रहै छी तऽ लाज जूता खो मर जाय से रह रह तू ही करकिया घर में हम ही जाइ छी घर से बाहर रह भरि से खैया भरि ढीर खैया कोची है तू जाइ छियै ओकरो बियाह केहन विवाह ठीक करा। करवा देलक अगुआ ओ चंडी कक्का राम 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 की हाल समाचार छ सब सब आनंद छै कतऽ चल देला एम्हर अरे ओ सिंहेश्वरा नहि छौ हाँ हाँ बजा ने तकरे बेटा की एकटा घटकैती जे छै ने अच्छा हाँ कहने छलै तऽ लड़की देखलियै यऽ हाँ, हाँ। हाँ तऽ जाइ छी ओकरे कहऽके लेल जे कि फलाँ सिंहने सिंहेश्वर काका के तो बेटा बड़ सुंदर है लड़की केहन है अनरी है कि नंगरी है कि बहिरी है कि डिठरी है ए, एना किया बजै छै रौ ए भांग तांग खेने छै सारा। एकदम सही बाजै छी अहाँ जे मंगला के अगुआ हो के जे विवाह करवा दे करिया करिया कलुठिया से आ मंगला कते गोर बुढ़ा के ओकरा दुनू प्राणी में पटबे नहीं करे है आ ताहिमे हमर आ कोन दोष अपना बेटा के केलह तऽ कते सुंदर सोन परी लऽ अलग उठा के कहाँ से एना एना कऽ के तू फंसा ए, छको हमरा एक पैसा खाइ छ है हमरा एकटा चीज बता भगवान गोर कारी नहि छै है ई मनके भरम छौ बौआ एहि पृथ्वी पर सब गोरे पैदा नहि भेलैए सब कारिए नहि भेलैए हैं हर आदमी जे कहतै हम गोर छी हमरा गोरे भेटै अरे गुण हेबाक चाही बुझली ने तऽ दुनू प्राणी में किया ने मैच खाए है आब से हम क्या ने गेलियै किया नहि हैं हमर दिन राति लड़ैत रहै। हम घरमे बैसल रहियै हैं आ मेल करबियै कि मेल मोन के चीज छै बौआ मोन में यदि रहतौ नहि ना बाबा कहीं तू पैसा तऽ नहीं खेन छक अगुआ होके है तऽ अगुआ तीनों बेटी के है, पार उतार है, देली, तीनों ओतबा लगा। काज करै छी हम है ओ चल कहीं के नहीं हमरा तो बुझाय दाल में कुछ काला है दाल जरूर तू में कुछ कुछ केन हब काला नहीं तो छै। लड़का एते सुना लड़की एते धब है। तें दुआरे दुनू में पटरी नहीं खाई है आब नहि खाइ छै तऽ ओहिमे हम की करियै की करियै हम है खच्चर कहीं के नहीं तन हिनका नीक भेट गेलनि हिनका तऽ बेटा पिरसियाम से रहा लड़की एकदम ऐश्वर्या राय खोज के लऽ जो एलक ना तोही आगुआ भऽ ने जो आगुआ भऽ जो तोही हमरा अगुवाई करे आबे है जे हम जाके भजाओ हमरा नहीं करे आबे है। मुँह कान भगवान देने रहतो तखन ने छू छू नरसन के हाँ चोला सनक मुँह लगै छौ अरे हम अपने से बियाह करबे भाग के कहीं से हमरा हाँ, तऽ तोरा कऽ बिना अगुवाई लिहें करबे। कऽ लिहें गोरा कारी खोजैया गोर कारी हमरा खेला केला ई घंटी बौआ हमरा बेटाके बोरि देलक हर समय अङ्गनामे हर हर खट खट हन हन दन दन होइत रहैए मन ने कहिया घरमे रही की भेल किया बजै छियै ये बा हमरा बेटाके यहाँ ढोल बान्हि देलियै बुझलियै ने मंगलाके अहेँ ने हमरा अगुआ बनि कऽ कए देलियै तऽ कहने रहू बा ये नीक लड़की ताकब ओ कड़की कनिया कए देलियै लड़की हमरा छौड़ा एको बेर ओकरा नहि चाहै छै हँ ढाइ पटाइ ढाइ पटाइ अङ्गनामे मन कहिया नहि रहि कऽ भागि जाइ अङ्गनासँ हम नहि रही ये मंगलाके माय हम आइ तक एते उम्र भऽ गेल कमसँ कम गिनती जे करऽ लगियै ने तऽ हजारो 2000 लड़की लड़काके बियाह करेली बुझलियै ने आइ तक एहन बात हमरा केओ नहि हमर कहलक बेटा गोर रहै एते बॉडी रहै एहन परगर रहै तऽ अहाँके बढ़िआँ लड़की तकना चाही कि ओ कड़की कनिया हमरा कए देलियै हमरा बेटाके है एक तऽ बेटाके बियाह नहि होइ छल दौड़ दौड़ कऽ अबै छल हमरा दरवाजा पर हैं आ बियाह करा देलहुँ एते दिन भऽ गेलै आ तखन कहै छी कि लड़की पसन्दे नहि छै है भगवान नहि गोर कारी छै भगवानो तऽ गोर कारी होइ छै ने छै जोड़ा मिलानी नहि भेलै आब लिअ दुनू के पटरिये ने खाइ छै आ घर में पटरी नहि खाइ छै तऽ पटरी हम बैठा दियै हैं इंजन आ रेल छै जे दिल में दिल पटरी दुनू के बैठा दियै, बैठबे ने चलैत करै रहतै। छै। हम नहि की बैसै करबै? छै छौड़ा आइ झखै छै सुन आ हम कहने छलहुँ ने अहाँके हैं आ कि लड़की देखबै तऽ देख लियौ सब कि अहूँके तरफसँ पाँच हम तऽ आदमी गेल यहाँ छलै अपन विश्वास हमरा केलियै पर विश्वास केलहुँ अहाँ अपन हम कहलियै हमरा बेजा नहि ए करतै तोरा बेटाके मोनमे खोट छ हमरा नहि, लगैया कोनो दोसर छौड़ी संगे चक्कर हेतऽ बेटाके बुझलऽ ने कहलकै जे हमरा के अहिना जे छै से ओ मनसुखबा जे हँ ओकरे संगी हेतै ओ भेटल हमरा की सँ की बाजऽ लागल ए रुपैआ नेने हेबक फल्लाँ नेने हेबक किया ने गेलियै हम जे हमरा बेटाके एहन गलामे के ढोल बान्हि देतै सुन बेटाके नीक जकाँ बुझाबहक समझाबहक आब जे ओकरा भगेबहक घरसँ आ किछु केना कहबहक हँ तऽ नाक तोरे कटल हमरा तऽ कथी छै कतहु हम उन्नैस केना मिलेबै अहाँ कहबै छोड़ाके छोड़ा एक दाबि ओकरा नहि गछै छै ताकबो नहि करै छै ओकरा दिस केना करियै हम बड़का बड़ा टेंशन मुश्किल घरमे अछि हमरा। लगैए आब जे छै ने ई घटकैतीवला काम जे छै ने हमरा छोड़ऽ पड़त आँय एक तऽ करा दियौ आ ऊपरसँ अपजस लऽ लिअ आँय रुपैआ खेलहक फल्लाँ केलहक चिल्लाँ केलहक अच्छा जा जा हमरा भेटतै ने तऽ हम बौआके बौआ समझा देबै। हमरा अङ्गनामे ए मन नहि कहैए आब घरमे रही मनके कतऽ भागि जाय कतऽ नहि देखै छियै दुनूके दुनूके मिलानिए ने एकदम यऽ ने मनुष्यके बियाह एके बेर होइ छै बुझलहक ने बियाह जाइ एकेटा छियै होइ छै कनि ओना हरदम कते टेंशन बकब आ मरै लए करै जा- छै हम के बाद जिन्नी जाइ छी तेनी लोक कहे कि मौगी करिया मिललौ ना मौगी करिया मिललौ ना माथा खराब भऽ गेल हमर तऽ किया नहि ओकरा से छुटकारा पाबि जाइ छै अरे केना छुटकारा पेबे रे मनसुखा सार कपार में बुझी सटल हो करकिया मौगी कर लुठबी मौगी बाप हैं? रे बाप रे। ओ तऽ घंटिया के नीक नहि होतै ओकर बेटा मरतै ओकर सिया मरतै ओकर बेटी मरतै सब मरतै हैं अभी केहन मिललो बियाह छल करा हमरा देलकै रोड हमरा पर मिललो छल तेहन झाड़ ने झाड़लियै कि बुढ़बा के अकसक कऽ देलियै सीधा हम केकरा आ घंटिया बुढ़बा के ओ दोगला बुढ़बा की कहतौ की कहतौ करकिया से गर्द में फांस लगा देलक गोरकी के फोटो भेज देलकै वएह बात फिल्टर हम लागल कहलियै, हाँ। आ तब करकिया से हमरा बियाह करा वएह देलकै बात कहलियै जे अपना बेटा के करबेलहक दाम सोन सबके परी लऽ एलक उठा के आ मंगला करबा देलक केहन करिया से सारा मैच नहि खाय एगो ओकरा के और एक अगुवाई करे ले केकरा ओ सिनेचर में बुढ़वा है हम धनेश। तऽ कहै छी ओकरा पकड़ि के बढ़िया से धो दे एहने नगुआ के जेहने लड़का रहे तेहने लड़की खोज के बियाह शादी करे के चाही हैं? हमरा बुझाइ आ लड़का पैसा- रहते हीरो आ लड़की खोज देते करिया कर लुटबी हमरा बुझाई कि पैसा खाए तोरे तोरे हमरो बुझाय घूस लै हे कि हाँ। जकर जकर बियाह करबे तो 5000 10000 20000 लैत होते तब ओकरा बेटी के बियाह करबे तो हाँ केहनो लड़का से हाथ धरा दे केहनो लड़की से हाथ धरा दे की कहै छै बौआ ओकर मुँह देखै छै ने करिया के बदसूरत चेहरा जे देखै छै तऽ हमर दिन खराब भऽ जाइया हम तऽ कहै छी- खाना नहि धसैत रहै ओकरा देख के हम तऽ कहै छी किया नहि छोड़ि दै छी छुटम छुटा करवा लै छै हमर साली बड़ी सुन्दर है ओकरा से करवा देती भागबे नहि करे हे हरामी भागतै घर से तब ने निकालबे नहि करे हम नहि जेबो मरि जेबो लेकिन इहे घर में रहबो हे हर बुझै थेथर ने है बुझै ने कि एते सुन्दर घर वाला हमरा नहि मिले हाँ ताहि दुआरे जी जी के पेन है बाप रे बाप जे हीरो लड़का भेटल है एहन कतौ भेटत नहि छोड़ अभी ई से के छोड़ो तऽ दोसर से भेटत नहि तें तऽ चमुक नहि तऽ चुहिट के पकड़ने है सही बात। लेकिन खैर छोड़ मनसुखा ओकरा व्यवस्था में लागल छी आइ होय काल्हि ओकरा घर से बाहर निकालबे करबे आ दोसर बियाह करबे एकदम गोर भूरा के हीरोइनी लड़की से दोस्त दोसर बियाह गोर बुढ़ा के नहि, हमर साली है बड़ सुन्दर है बहुत खूब सुन्दर देखबी तऽ एकदम ऐश्वर्या राय के तरह अच्छा ठीक है तो तू बात चला हाँ। तब हम ओकरा भगाबे के प्लान में लागल छी ठीक है। नहीं तो सार के खत्मे कऽ देबे मरि जेतै हाँ, ई गलती नहीं करे ना तऽ फँसि जेबै तऽ कहियो जमानत नहि हेतौ ओकरा केहनो ने कोनो बहाना लगा के आ घर से निकालि दही ठीके बुझलियै कहै ने छै ठीके कहै छै कोनो ने कोनो हमरा दिमाग लगाबे पड़तै हाँ, हाँ। ठीक छै जो जब हम एहन रहिए तऽ तू एहने ताकि कऽ ने हमरा कऽ देती रहे की हेतै आइ नीकसँ कऽ देली तब ने हम जिनगी भरि ये कानै छी एहिसँ नीक तू तौलाके पेनसँ कऽ देती रहे हम खपरीके पेन रहियै तऽ की होइ छै एगो नाव लए ने हम सोहागन छियै ने नहि तऽ जिन्दगी भरिके अभागन कनिया छी छ हँ रख कोइ आयल छै हँ गोर लागै छै ने काका ककरासँ गप करै छल मायसँ गप करै छलियै आ साउस नहि छ नहि छथिन माय अङ्गना आ बौआ मंगल ओहो नहि छथिन की सब सुनै छिय ऐ आ कि दुनू आदमीमे हमेशा झगड़ा झंझट होइत रहै छ किया झगड़ा झंझट करै छहक हम कले झगड़ा करबै हमर तऽ अपने कपार जरल छै आइ सब चीज लेला देलाके बादो आइ हमर सुख चैन छिनायल छै जहियासँ एहि घरमे एलियै कहियो नहि सुख चैनके जिन्दगी जिलियै एक लड़कीके जब शादी होइ छै ने तऽ ओ एक सोचै छै घरवला सङ्गे हँसी बोली खुशी जिन्दगी जीबी लेकिन एहि घरमे जहियासँ हम लाति रखलियै तहियासँ हमरा आँखिक लोर नहि छूटि रहल छै कखनो हमर घरवला ई नहि समझै छै कि जे ई हमर घरवाली छै इहे कहथिन एगो औरतके जे हरदम गारि मारि देतै लोक हरदम ओकरा ताना देतै कखनो लोकके ओकरा वैल्यू नहि देतै तऽ कते दिन बर्दाश्त करतै ओ औरत तोहर साउस भेटल छलह हमरा सभटा बात कहलक आ एक दिन जाइ छलहुँ तऽ मनसुखा नहि छै ओहो रास्ता पर भेटल मारिते की कहाँ अंट संट लागल बाज बड़ छोटके कोनो ख्याल नहि आब हमरा एकटा कह आँय ओम्हरसँ तोहर बाबू हमरा कहलखुन आँय कि हमरा बेटीके कतहु रिश्ता करा दहक आँय आ एम्हर जे छै हँ तोरा घरवलाके माय जे छह हँ दशनी देवी से हमरा ओहिठाम गेल तऽ देख हमर तऽ काज अछि रिश्ता लगेनाइ आ रहलै गोर आ कारी तऽ गोरा कारी तऽ सभटा ऊपरवला बनेने छथिन। रिश्ता जे ई लगबै छथिन तऽ रिश्ता तऽ ई लगा देलखिन अगुआ बनि गेलखिन घूस एते खा लेलखिन पेट भरि गेलै आँय लेकिन जे लड़कीके दिक्कत होइ छै चाहे लड़काके दिक्कत होइ छै ओकर बेरी पूछै छथिन जोड़ी केकरा लगबै छै जे लड़का लड़की से समजोरी रहै छै तब होइ छै बियाह आँय आइ हमरा ई करा देलखिन हन तब ने हमरा ई दशा होइ छै घरमे है, तऽ हम किया ने गेलियै हैं? हम कि एहि गाँव में ई नहि रहै छलखिन एहि गाँव के लोक नहि छलखिन कम से कम पूछि लेथिन रहै ने बेटा वाली से चाहे ओहि लड़का से जे देखी लड़की पसंद छौ कि नहि छौ तऽ करिहे ने नहि तऽ नहि करिहे आ हिरो बा झूठे फूसे के हमरा बाप के एते रुपैआ गिनती करवा देलखिन है, तऽ एहिमे हमरा किया कहै छै गिनती करा एहन देलियै करा नहि कहबै हैं? तऽ केकरा कहबै? ओहि समय आँय? तोरा साउस के पसंद छल आब अखन के जे छै से पसंद दुनू छल। प्राणी मे झगड़ा होइ छै ताहिमे अगुआ के कोन हैं? सब अगुआ करबै छै सब अगुआ करबै छै झूठ फूस महक पता बाजि दै छै आ कहै छै कि बाप रे बाप कहले लड़की ये ना लड़का ये ना आइ आइ दुख काटै छियै हम भलाई के जमाना नहि छै भलाई के जमाना नहि छै बियाह नहि होइ छला बाप दौड़ दौड़ कऽ अबै छला तऽ हमर बाप डाला में लऽ कऽ हमरा बेचने फिरै छलै डाला में लऽ कऽ बेचने फिरै छलै जे बेटी लऽ ले नहि हमर बेटी बिकै छै आँय सबटा ई केलखिन हन जे सबटा ई केलखिन हन आइ हमरा घरमे के फांस लगा देलखिन यानी हम ही जे छै से रिश्ता अरे रिश्ता ऊपर से बनि कऽ अबै छै रिश्ता ऊपर से बनि मनुख कऽ आबै नहि छै। किछु एतऽ करै खाली छै। गांठ बन्है छथिन गाँठ गांठ बन्है बन्है छथिन घरे घरे छथिन आँय अरे औरत के काज छै कनि प्रेम से समझा कऽ बुझा कऽ हाँ कथी समझा के बुझा के कहते कथी कहते आरती उतारते लोग के हरदम आ करै छियै तऽ कथी छियै करै छियै तऽ कथी छियै किया हमरा बाप के एते रुपया गिनती है, तऽ करबै जजमानी करबै छै जजमानी करबै तऽ मांगनी में करा देबै आँय? मांगनी में करा ते घुसखोर के। हमरा बाल बच्चा नहि छै हाँ आँय? तऽ अगुआ जे बनै छौ पेट में घा जे करै छौ कारण कोछली जे होइ छौ बहु बेटी के आ सबके जे टुनकी जे होइ छौ आँय तऽ तू दोसर छोरी हे, लोक के हे, जिंदगी बर्बाद हे, करबो हे। खबरदार बाजा ने बेसी ने तऽ अगुआ छौ अखनी लगुआ बना देबो जब गारि रे पड़ू कहि कहि गारि देलहुँ ने पड़ू। गारि रे पड़ू सारा धुआ आँय? कहीं के नहीं तऽ कहलकै आदर जे- से एलखिन हन बुझ पूछै ले जे आदर से हम मंत्र मारि कऽ तोरा गोर कऽ दिअ गोर आँय? कऽ दी तऽ किया करेली अहाँ बियाह किया करेली बियाह हमर किया जिंदगी तबाह किया करेलियै करेली बियाह? आँय? अगुआ बनै छै अगुआ बहक पता घूस खा लत तनी जाइ छी तनी लोक सब हमरा थू थू करै है खाली बुढ़वा बुढ़ौरा मिले ने तब आहा मंगल बौआ हाँ हाँ की हाँ। हाल चाल हमर हाल चाल ठीक है तू अपन हाल चाल कह अपनो सब ठीके छै प्रभु के दया से सही बात हाँ कनिया चिकन रहला ना बड़ चिकन तेहन तू हमरा बियाह शादी कऽ देला बिसुंदरी से हाँ। जे बड़ खुश छियै सर बुढ़वा केहन सब बियाह- अपना बेटा के सुंदर गोरकी गोर भूरा खोज के खेला आ हमरा ई खपरी के पेन तावा के लोहिया के पेन से तू हमरा बियाह करा देला हँ हम एते खराब छलियै हैं जोहन से तू हमरा बियाह करा देला ला के दही हाँ ऐसनो पर ऐसनो पर ऐसनो पर बाप रे बाप हैं केहन मौगी से हमरा बियाह करा देले लोक सब हमरा चले दै है हमेशा दू सही हो जा खाली घूस लके बियाह कराबै छी नहीं उर्रा उरी ढीर खस्सा खासी कुबरा कुबरी कन्हा कन्ही नेंगरा नेंगरी के बियाह कराबै छै ई खाली हैं हमरा में कथी खराबी छै तो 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 तोहर माय कहल क कथी हमरा एते रुपैआ चाही कते रुपैआ हाँ, चाही तऽ दे दे। हमरा रुपैआ नहीं चाही तऽ समय के पूछी ना मैं सब कथी पूछबे हाँ। बियाह हम केले कि हमर माय बियाह करते हैं तोरा तऽ हम कते दिन से खोजे छलियै तोरा निशाना हम लगै छलियै आँखि पर हम तोरा चढ़ेने छलियै लेकिन आइ तू हमरा धराइए गेल कथी हम के तोर कर्जा धारने छलियै कहियो कि हम पाप केने छलियै लेकिन ना। हमरा गर्दन में फांस लगा देला तऽ फेर किया एहन तरीका से बियाह कर किया तरीका से बियाह करेला जोड़ी जोड़ी हम लगबै छियै जोड़ी हम तऽ- लगबै छियै। हम तऽ बीच में एकटा माध्यम हाँ हाँ, जोड़ी जोड़ी ऊपर तऽ- वाला लगबे हाँ। लेकिन तू हमरा करेला बियाह धो पकड़ के जबरदस्ती तू गर्दन में हमरा फांस लगेला आँय आ उएह बथे हम मरि रहल छी लोक के देखै छियै बहु सबके गोरकी गोरकी बहु सब रहे तऽ भरि पजा के धेने रहे डाँड़ में हाथ फंसेने रहे आ मेला ठेला घूमे ला जाइए आ हम ई करकिया के लऽ के कतौ जेबो नहि करै छी मेला ठेला नहि बाजार हाट कतौ नहि घूमे ला जाइ छी आँय केहन हमरा तू कपार में साइड देला आप जे गलती केलहा से करहा आइ के बाद कोनो लड़का के साथ एहन गलती नहीं करी जे कह दिना काट पकड़ हगा हगा हम भराब सीधे त लड़का केहनो आ लड़की केहनो से बियाह करा देते बाप रे बा गर्दन में फांस लगा देते चला निकला आइ के बाद जागुआ बनला तऽ सीधे पछुआरा में टकुआ घोपि देबा बूढ़ा देखी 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 भागले केना भागले केना देखै छियै भागले हमरा घरमे ई ढोल बान्हि देने रहए ढोल के छै ये घंटी बाबा की भेल लंगड़ाइ छी की भेल की भेल हाँ मारि खुआ कऽ पूछै छी की भेल ए? की के भेल? मारलक? के मारलक आओर के मारत अहाँके बेटा उठा उठा कऽ पटकल ए हमर बेटा मंगला मारला भाना मारला हम जब रहितू तऽ चारि एड़ खसितू डाँरे पर डाँरो तोड़ि देतू हमरा बेटाके गरामे ढोल अहाँ बान्हि देलियै हँ नहि बियाह टेंशन से घर में हम मरे ला करे छियै आब बियाह नहि होइ छल टेंशन से। बेटाके तऽ दौड़ दौड़ अबै छलहुँ हँ। दौड़ तऽ ओहिने चाही ओहने। ए, अहाँके हम कोनो दुश्मनी केने रहियै जे हमरा बेन कारी खुट खुट है, करिया कए तऽ देलियै रुपैआ लेलियै ने रुपैआ के नहि लै छै रुपैआ हमही के टा नहि लै लै छै नीक नहि हैत अहाँ बेटा तोरा नहि नीक आँय। हेतौ तोरा नहि कोइ फुटि जायत आ हमर बेटा झखैया हम झखै छी आँय। घरमे हम अगुआ अतेके बियाह हक्कन कानै करेलहुँ छी। आँय गोरके गोरसँ करेलहुँ कारीके कारीसँ करेलहुँ गोर कारीके करेलहुँ कोइ एते बेस्ती नहि करेलक एना जे अहाँ सब अगुआके बेस्ती करबै तऽ ककरो बेटा बेटीके उद्धार हेतै आँय नीक नहि केलक हँ ओहि छौड़ाके कहि देबै भगवती सब देखै छै हँ ए, भाग- तब हमरा बेटा के जीवन बर्बाद केली से भगवती नहीं देखे ए, पलंग चाही कोच चाही गदरेज चाही हाँ। हाँ एते भर सोना चाही एते लाख रुपैआ चाही लऽ दऽ लै छियै एना सुनू तऽ हमही टा लेलियै कि संसारे गौआ लेलकै सब तब ने हम लेलियै हे तऽ गोर आ कारी तोरे घरमे पुतोह छौ। हाँ सब सब राजी हमरा कए हमरे देलियै घरमे छै आब कते अहाँके घूस देने रह बेटी वाला कते चढ़ेने एकटा बात किया कहि रह दै छियह ओहि लड़कीके अगर किछु भेलै तऽ सबके जेल पठवा देबह ए अपन अगुआ के जेल पठेबै अगुआ है जा। कहबै हे जा। हे ई केलकै हैं? अगुआ के जेल पठेबै बाप रे बाप अगुआ के टकुआ घोपलिए तेनाहिते एकरो करमे माय ये माय ला खाना ला अच्छा नीन आबै छै फेर तोरा 20 बेर कहै छियौ कि हमर खाना पीना हमर खाना पीना नहीं निकालल कर आ तू बीच में नहीं टोकल कर हम माय के खोजे छै तऽ तू कैला बीच में टपक जाइ छै किया नहीं आँय? टप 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 तब मुही तोहर ई बस सूरत चेहरा हमरा नीक नहीं हाँ, लगै मार दियो मारि देबे करो खत्म कर देबो तोरा तू हमर नजर के सामने से हट के रह किया हटबे आइ तऽ आगुए के ठोक ठोकलिए हन बढ़िया से पिटलिए हन तोरो बढ़िया से पीट देबो हम चल साफ फाड़ देबो सीधे आ कथी समझ लेलिए कथी समझ कथी लेली समझ कथी समझ ई कल मुही ई चेहरा देख नहीं कहै छै सूरत अपना देखी माय-बाप तऽ के चेहरा ताहि दुआरे कथी नहि करबी कहै छै अपना कथी माय-बाप करू के तोर ताहि माय बाप की करतौ दुआरे। की आँय? नहि करत कोन भाई कने आयल छी अहाँ संगे बियाह कऽ के आयल छी बियाह अहाँ कऽ घर के आयल वाली छी जबरदस्ती बियाह के लगल हो हाँ। मेकअप कऽ के अच्छा। आ ब्यूटी पार्लर में तऽ जाके किया अथी कऽ गेलियै? कऽ किया गेलियै अहाँ सिनूर किया देलियै हम सेनु देले ओइसे कथी भऽ गेलै सेनु लोग कथी धो भऽ ले गेलै? अच्छा के बुझली सिनूर के कथी अहाँ सस्ता समझ लेलियै हँ तू हमरा घर से निकलबही कि नहीं निकल देखबी तू हमर किया तांडव? निकलबै? तू नहि निकल हमरा घर निकलबै। से। अहाँ कहने निकल हमरा घर से आ। एना नहीं होतो रुक हँ घर से निकल अहाँ कहने निकलि जायब एते सस्ता ई समझ लेलकै हन जे जखन मन हेतै तखन घुसा दियौ जखन मन हेतै तखन निकालि दियौ घरसँ चल निकल किया निकल निकल घर से बाहर ए, चल घर से बाहर निकाल भी के नहीं देखबी कथी? तू देखबी तू देखबी मारू। तांडा तू देखबी तू तांडा देखबी तांडा देखबी बुझै हाँ? सिया के कथी बुझै बोलै छियै तऽ तू एते हमरा माथा कथी पर बोलै छी तू माथा निकल तू हमरा घर से तोरा कहने निकल जेबा कर किया कर लुटबी गए हां छिया कर कपार में हमरा सर बथा गेल। हम तोरा नहीं रहै देबो। सर पर चढ़ के रहबे हाँ रह ना आ, माथा पर चढ़ हाँ। जो चढ़ जो माथा पर चढ़ जो देखो हरा निकाल। संग कहीं का तू निकाल निकाल तू ले तोरा कहने बोले निकाल अब निकाल तोरा हे कहने हे देखी हे नहीं निकाल चल, किया निकाल चल, निकाल। कथी ला ओना करै छी मंगला नहीं जिया देबी तू हमरा एहि घरमे तू हमरा जिए देबा के नहीं देबे के मर जाइयो हम एक से ओना गेलियै लोक कहै छै कि तोरा अंगना फेर ढाई पटाई करै छौ ठाई पटाई करे मारे ई हरा संग कल मुही रहतो ई कल हाँ, क्या कर लिखबी रहबै। तब तक हमरा घर में हम टेंशन परसि के खाय कल लेबै। होइत रहतो हम पानि देबै हम तोरा कुछो खाय नहीं पड़तौ। हम नहीं खाबो कते ओहो दिन बजै छै तोरा हाथ के ओहो नहि खाबो। बजै हाँ, छै ई हम- चारिटा हाँ। बात इहो बजै छै सहि कऽ नहि रहै छै इहो हम एकरा हाथ कते के कुछो सही नहीं हैं? आयल हना कहलक हन माय के कने गेलही तऽ हम कहलियनि खाय लेला हम कहलियै ठीक छै दै छी परसि कऽ। आ ताहि खातिर ई एते हमरा मारि मारलक हन अखन ये आँय कथी छियै हम ढेल मारा गोसाइ जखन जरे से आबै तरे से चूड़ दऽ चलि तोरा जा ठोर पर बड़ी पकै छौ गे काठ कौआ ठोर पर बड़ी जब तोरा पकै 50 दिन कछुआ आबै छै तऽ नहि बजे ओकरा मुँहमे जवाब नहि दही तोरा ओकरा नहि सोहाइ छी। किया नहि सोहाइ छी? देखै छियै कते दिन नहि सोहाइ छी हम से। हम तोरा नहि एक्सेप्ट करबौ, हम कहियो अपना नहि पति के करबै। दर्जा तोरा नहीं दऽ सकै नहि छियौ। दिहऽ, हम ओहिना घर मेटाले रहब। मांग के सिंदूर गला के किया मंगलसूत्र तोड़ के किया फेंक दही। हटेबै? किया हटेबै? कोनो ई खेलौना नहि छै जे खेलौना नहि तऽ फेंक कथी? दियौ। है ना? हाँ? ई अगर यह नहि बुझतै। यह धागा एकरा से ना- कोनो भाषा निकाल ता है ना? एकरा से। उहे हते। हमरा दिमाग हमर आब गरम भए गेलो। एकदम हमरो गरम भऽ गेलै तऽ हम फंसी लगा के मर पागल जेबौ, भेल मर करै खा के छै मर जेबौ। भैया। चल निकल, नहीं निकालबै। निकल तू। नहीं निकालबै। किया चल। निकालबै? अहाँ कथी कहने बजै छी? निकालबै। कथी बजै कहाँ छी? कथी बजै जे गोरका छोरा फेर दोबारा नहि भेटत। जीजी के पेली गोरका से, हाँ। गोरका से जीजी के पेली। हाँ, पैसा पर खरीद हाँ, लेलकै हमर। खरीद लेलकै। हाँ। निकल। किया निकल? निकल। ए, अहाँ कहने निकल। निकलबी ही अहाँ कि नहि कहने निकलबी? निकल। देखै छी, नहीं देखै छी। निकल। चल। नहीं हे निकल। हर छै। नहीं हे निकल। हरी गे, हे हाँ, हरी। छियै हेरी। हे हरी। हेरी जब सीधा उंगली से घी नहीं निकले छै तऽ ओकरा टेढ़ कऽ के निकाल। ठीक छौ, ले हाँ। तू ही रह घर में। हाँ। हम ही जाइ छियौ, कतौ भागि जाइ छियौ। अते पर कोनो बढ़िया लड़की सुंदर गोर भूरा के हीरोइन जे सुंदर रहते तकरा से हम बियाह चला करबै। ने, तोरा के लागि तोरा जल्दी- तऽ फेर हम कहियो नहि हाँ, देबै। हाँ, एते कहियो जल्दी ना पीछा अकेले छुटि तू रहबी। जेता। एते जल्दी पीछा छुटि जेता। ई खाली मोन करे नहि छथिन, ई मोन आब करे नहि। नीक भेलो ने हमर बेटा चलि गेला। ए, कतऽ जेतै? ओकरा पीछे पीछे जेबै, जतऽ रहतै ततऽ रहबै। जब ओ हमरा जिंदगी हराम कऽ सुन तऽ, देलकै। जब तोरा कहलको चलि जो तऽ 6 महीना नैहरे मे रहती तऽ ओकर बीख मेटा जेती तब आबती। हाँ, बड़ा अहाँ काबिल छी। बियाह कल के लैहरे में रहै लए, बियाह कल के लैहरे में रहै तऽ ओहिना लए। मारि एहिठाम नौकरानी भऽ के रहबै, मारि खाइत खाइत मरि जेबै, मरि लेकिन हम मरि नैहर जेतौ नहि दिना जेबै। मरि जो। हाँ, मरि जेबै। मरि जो। मरि जेबै। हे अहाँ हरि। बेटा के सिखेबै समझेबै से नहि होइए। आँय?